My गे झिपे झिपे ठकुआ कते बढ़िया लगे है। हमरा बाप केना आनि दै छै बना के ठकुआ। ठकुआ खाइ छा? हाँ दीदी। ताजे जेना बुझाइ छा। यहाँ के कथी लगी है? बस हम ठकुआ खाइ छी से टटका ठकुआ खाइ छी हम। आइ है टटका कखनी बना लेले? फेरो बनेले है? नहीं ये हमर बाबू लोग के लिए ठकुआ बुझलिए। हम अपना माय के छली कहि देने समबसिया ठकुआ नहीं खाइ छै, हमरा टटका ठकुआ पठा दे, तो पठा देलकै। My गे देखो न कनिया, हमहूँ सोचने छलियै कमे ठकुआ बनेलियै छठि दिना, लेकिन सोचने रहियै समधी लऽ के एतै, से धोचिया ई समधिनी अखनी तक नहीं पठेना है समधी के ठकुआ लऽ के। आस लगले ह कखनी आयत। दोसर के भर पकड़ले ने छियै दीदी ये, तऽ कहू ने अपने जेना बना तू के खा लू। जेना तू छल माय के भर पर, तहिना हमहूँ समधिनी के भर पर छी, समधी के भर पर। हम अब्बू कभी नहीं बना के पूरी पठा देता, हम हमरा माय फटक से पूरी पठा देती बुझलिए। हमरो समधिनी कोनो कम छै से? हमहूँ कहबै ने जाइ छै कनिया के तऽ चट्टे पठा देते बना के। दियौ ने, कहि दियौ ने तऽ। जाइ छै कहै लए, जाइ लेबी छी। ठकुआ से? नहीं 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 पठा देते कि नहीं। हाँ। तब मंगबा तऽ दिह चारि गो। अच्छा होती तऽ। होत। केना दोसर समधिने के भर पड़े जाइ है, अपना बनाबे ला तना बजा देह में घुन लागि गेल है चल हो तू। सर जेहने ठकुआ खैली सर तेहने पेट में छताई है, छताई है, निकला के नामे ने ले सार। ई सार भुसबा भुसबा खैली सार पछाड़ी में बदाई है कि हगाई है जानकारी नहीं होए सार, खाली धोती खराब होए, जींस पहन ले लिए लोग सार धोती में पकड़ ले। ई रे सार ठकुआ सार देखै छी हुरहुरा के सार हते छोड़ देना है तो सार भऽ गेल घुमल, चलि एली घुमि कऽ। तऽ कथी करू हम आइ? आइ यै बेटी गाम पर कहिया जेबै? आइ काल्हि आइ काल्हि करै छी आ दिन खेपै छी। कैला तू हमर दिमाग खराब करे छै? हय हय, एक तऽ हमर पेट खराब आ। अहाँके सब दिन ओहने पेट खराब रहैया, कहियो कपार खराब रहैया, कथी कथी खराब रहतै से बात छोड़ दू। जेबै ने, जेबै ने बेटी गाम पर कोनो नहि जेबै हमरा नेहा। कहिया जेबै? पूर्णिया भऽ जेतै तब जेबै। तो हम पानि छानि के रखने छी ठकुआ भूसा सुन तब ने जाइ हब। आइ काल्हि आइ काल्हि करे ओहिमे चुट्टी लागि जेतै पूरा। चाय पटाय के दैया तऽ नहि जेबै यै? केना बजैत रही बुढ़बा? अकेले हमरा डर लगैत रहैया। बाप रे बा, अहाँ दूध पिया बच्चा छी, धो लेत बाघ, रास्ता में बाघ रही है, डर लगी कहा दुना। ठीक है। आई यै एगो बात हमरा कहू तऽ, अहाँ जाय के ला नहि छी, दिन के ला खेपै छी एते? अरे सार के बेटी, जेहने तू अपने बलगर छै तेहने एते चटर भूसवा बनेने छले, उहे खैली तऽ हम अभी बेहोश भऽ गेल छी, बेहोश। ये अहाँ के पहले सबूर हब, लोग एगो खाई है आध गो खाई, अहाँ जे चार चार गो छिपा में ललता खैतै। हम ही दोषी, कथी करू, केकरो हुरहुरा मांगिए कि नहीं? हे कथू मंगाओ नहीं मंगाओ हमरा तऽ नहीं कहो, बुझली कि नहीं? आइ जेबे करू जेना तेना। नहीं चले है। नहीं चले है, उ बिगड़ गेल है। सार सब दिन भर दियो सार के। हां वो बात नहीं बात, हम बाऊ देने ही, उ बाऊ के निशानी है, बाऊ मर गेले। चल चल चल, सब चीज देने छे। हां आओ ना। चल बेटी घर जाला, कोनो बात नहीं। तुमने अंगना से धोली आ पानि केना रहि गेल अंगना एक सैर समय नहीं हिल ढलान करे तब ने पानि ना रहि जाय है, पानि थोड़े ओइ आई है नहीं एतौ तोहर बाबू? आय अइते की? कखनी एतै? ये माय। कखनी एतै? कते लेट भऽ गेलै। हे my, तऽ अबिते अबिते अइते नहि आ बूढ़ वृद्धा है, कोनो बस गाड़ी में होतै चाहे अइते एक दू दिन में। आई है सबके घर में सनेस चल एलै आ तोरे टा बाबू एकटा बूढ़ है और ककरो बाबू है नहीं। आन बेर चलि अबै छलै नहि सबेरे, एहि बेर लेट भऽ गेलै नहि तऽ कोन ठीक रास्ता में होतै, चाहे केकरो आस पर होतै कि कोई मोटरसाइकिल से छोड़ि देतै। कैले बुढ़वा आस लगा ले है से कैले फोन करह ने एक बेर? करै छी फोन एक बेर अंगना अथी कऽ के। होतै करह ग, हमरा मन होइया कखनी खा लेती ठकुआ। आ काहे लहसुन आ मिर्चा के पीस दिया, बुझल कि नहि? ठकुआ जरा खाएब हम टटके टटका। आ चटनी पीसे से पहिले एक बेर पूछि ले या तो कि नहीं एतऽ बाप। पूछि लै छी हम, जाउ ने अंगना के पानि पोछि लै छी आ पीस दै छी चटनी। हमरा सब देखा देखा खाइ हम देखा देखा। क्या ने गेलै हमरो बाप के कथी भऽ गेलै, एखनी तखनी तोरा नहि आयली, माथा पर चढ़ि गेलै ठकुआ खाइ लागी। तू तोरी के देह में दम नहीं पुग रहा है। खैनी पियर नहीं होती तो मजा होती खाए में। हाँ आ भेले पियर। के हैरान ओ ओ, बुढ़बा वेट वेट के छै रे के छै रे टुन टुन बेटा रे ए कोन टुन टुन आ फुन टुन कतऽ जाइ छा बेटी ला केकर बेटी ला ए सर हम अपना बेटी ला जाइ छी नहि चिन्है छै हमरा ए रुक न केन के बाबा निया बता कथी अरे कैला होत रहे छै हाथ न के ए मर्द सुने ना देबो तोरे लाठी कोचार के कहलियो रुक त रुक रे भाई रे के छै रे कथी सब ल जाइ छौ ई देखै छी नारियल लेलियै ठेकुआ कहलियो एगो खा ले छियो रे हे सार हे हे बाप के हो सार हे सार बाप के होई हे ए निया न तू कैला खदिया में जाइ छ गुरका देबो मर दे केला ठेकुआ मुंह में केला धरे सर हमर बेटी जुठात कि तू जुठेबे पहले हट हट सार सब के है ना सुना त एगो चीज कहै छियो कथी रे एक कोई के फोन कर कनका मोबाइल लाब ना फोन करबी सर त ठकुआ कैला खा ले फोन कर ले रौ भाई रौ आईफोन आई हो ये हमर पोता पठा देने यो ए पोता पठा देने ह बार है 1 लाख के रियाल कमाए है हो 50,000 रियाल के हो त जा न कनका हम फोटो टोटो घिचब ए ए साले धर मोल धर धर मोल कैला मान के चल तोर हम मोबाइल छीन लेलियो तोर ई चश्मो छीन लेब आ तोहर ई गमछो छीन लेब त बजबह ए सारे ए आय रे हाँ हौ तू चोर उचक्का बुझाइ छै रे हौ चोर उचक्का नहीं छी हम एहि टोल के नवाब छी नवाब हाँ बुझी छ नवाब मतलब नवाबी करिए अपने घर में ला ऊ ला हमर ला नहीं मिलतो जाना घरे साँझ में मिलिया साँझ में जा सर है पेनिया देबो धर सामान सामान धर ओहि में दम हो त केनका पेनियब हो त सर भाग तो कत भागबे भाग तो अब सर सर कत बुझियै सर तोरा जवानी वाला खून हो बाबा। सर हमू जवान में सर पहलवानी करै छलियै हो बाबा बड़ी सेंटर पर लागि गेलो सर गलती भ गेलै सर फोटो हम घिचला सेंटर फोड़ मंगलियो देब हम हाँ फोटो घिचला मात्र मंगलियो हो ए सर तू ठकुआ खा लेले हम नहीं कतू कहलू सर तू हमर चश्मा छीन लेले कतू कहलू सर तू फोटो घिचते तो तू हमरा कहै छै सर निकल ए बॉडी देखबै छै सर नहीं हो नहीं हो बाबा कहाँ कुछ देखेलियो सर आईफोन बोक छी तऽ सर बॉडीओ रखने छियै हिला कर राख देब बुझले हिला कर राख देब सर हम हाँ निकल दाजी जानो तू सर बाबू हाँ सर जाना। काने टोला के बुढ़बा बुढ़िया वेट करी तो सार कनी छीन लेती आईफोन छले फोटो शूट तऽ करती ई सार बुढ़बा हमरे पर भारी पड़ि गेल जाइ छी दोसर कोई के कुछो करे दूर जो केहन भऽ गेलैया समधि अखनी तक एलैया नहि एतै नहि एतै हम बुझै छियै हे कोना गेला कोना गेला कथी भेलै माय निकाल कऽ ठोकी आटा धरा ओहिमे मीठा धरा ठकुआ बनाब नहि एतै हम बुझि गेलियै माय कैला एते उगताइ छी ठकुए खाइब नहि हमर बाबू बहुते लऽ कऽ अबैत होते कहिया खंगटाइल जकाँ करै छियै ए हम खंगटाइल जकाँ करै छियै आँय छठि से पहिले कहने छलियै जे सबेरे सकाल कहियो लऽ कऽ अबै लए कथी है तऽ बहुते ठमन जाइके होते हमर दीदियो सब घरे गेल होते तऽ यहाँ के आनि देत कि अबैत होते नहि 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 सबठे भेल घुरलै आ सबसे लास्ट में एतै एतै हमरा नहि चाही ठकुआ तुकुआ नहि चाही लऽ कऽ आब। साने छिया टला ये my phone कइने छलिए कोई बाबू घरे से निकल गेले कैला ते उगताई छी त फोन कर के कहा घुर जाइल बुढ़वा के कहा घुर जाइल हम अपने बना लेब ला केना के घुर जेते से कहू त पहिले आब चलि आयल होते लगचिया गेलो हमरा मन नहीं जा दोसर छै बाबू खूब खुश है बेटी छै आहि रे बा गए सब दिन के मुंह के ना चटकल हाउ कुए लागी तू तोरी के देख भर गई तक ठकुए पूरा लाब बैठा ना बैठा ना तू नारियलो दल को कई सब दिन ये के लागी हो ऊ ऊ क्या? बोले हो नारियल तू खाओ गया भरि मन ठकुआ हमर बाबू लाबि देल ए, सब दिन पूरे ताका ए हाँ देखियो हे। नारियल है। आ ये माया के बोलतियो नहीं निकली आ लोग समझी जाने कते मजाक करत रही खाय दुआरे बुझे वो बिसरा गेल। गरम तऽ नहि बुझाइ है लेकिन 4 दिन के बुझाइ। ए ए एकटा केला भाई गुगले छी 4 दिन के ठकुआ ई ई भिनसर है भिनसर पकले यार है। ई भिनसर भिनसर के ठकुआ है। ये माय त कहिया के रहती से कहू त माय होती पका के तब देने होतै। सुदिन बेटी आटा सा हम नहीं खेबे कहीं एकरा ल जाए। ए दीदी ए ल जा। कैला आई भूकुला देखो हे ओइ में केरो आ ओइ में एमे केरो है। हाँ। नहीं नहीं हम सब बाप जिंदगी में देखना नहीं छियै, हम सब भैंसी छियै जेहन करिकवा केरा सरलावा पचलावा लाइब के देलकै अपने ठुसो। भैंसी सा कोनो कम छी। ए त से समझ के सरलावा पचलावा केरा लगे लिया। अरे नहीं उ पीठ पर रखने छली घसरा गेल है। ये my box में अइले कि रात थुरा गेल कि चिकने होते खा लो ना। चिकने है चिकने है त की सो दिन बेटी चिकने है आय चिकने है ई कथी होगा एमे केरा होइले ना आई कथी हो। गते गते बड़ मोह कही कि हम केरा लकले मन बाप ये my बंद करू ना बड़ मोह कही। चाचा बंसी बट के रहे तते नीक ओकर स्वाद सेंट बड़ी गजब। आई सुनू आई सुनू समझी आई खा। कैला कथी भेल बड़ नीक सेंट है ना बड़ नीक सेंट है ना। नहीं है है नी मन ना सुनो कहाँ दिन बंसी बोट है तो सुनो तो ना त सब्जी नहीं है आई ई आ आ खाई जलिए मुंह पर मार देबे हम हमरा जे मिल के उठल के द ल जाओ सब ल जाओ हमरा नहीं चाहिए कुछ। सब्जी नहीं तो पूरे छिड़िया गेले धिया पुता आ गए आय जोता पानी लगा दे जोता पानी पानी नहीं रहल त चल आल उठ के मुंह उठा के चल। प्रेमक नाजुक बंधन अतोरे न देव असमधिनी कहियो हमर संग छोड़। गे my गे केस तो ना गेले हो भाऊ लकवा वाला समझे हम कह दे छे कहिया का प्रेमक नाजुक बंधन तोड़ नहीं देब। आई कहिया प्रेम के लिए हम आई या ताबे प्रेम करे गेल कि नहीं गेल ये तो से ए समधिनी है तेना नहीं सोचे आ के हम तो मने लिया। हम नहीं माने छी मनबै हब कहाँ दूना मन मनाबै के मन रहितिए ने उदास करे के मन रहितिए त हमरा ठकुआ ताजा ताजा बहू के कहितिए पका के दै ले बस सिया सिया नहीं है एना कहिना विदेशिया वाला ढुआ तो होते ना वही के मंगाओ ने सामान दोनों को ठोकब ठकुआ ये ठोकब आय अहाँ के घर में समधी लुती छुछी लागि गेल हबा आय हमर मटकी नहीं सके है उ बसिया दादा लगा नहीं सके है कि नहीं तो हम अपने सके छी हम अपने बना के खाएब जाओ लोग के सब सामान। है समधी है है नारियल एहन कर है। हम पूरे टोला में छोकना चली जे हमर समधी ठकुआ तकुआ लगा कुछ लग नहीं आए। समधी है इनका पानी पी लिया। ला बाबू पानी ई पानी पी ला ला कोनो जरूरत नहीं है पानी तानी देख आय जब हमर दूरा पर खाली हाथ आयल तो कहीं को पानी पीता है दो चुपचाप बता से कहीं चली हम। ये my जे छले से हमर बाबू ल के अइले कि ना आ बूढ़ पुरान के ना दूरा पर से बिल गबै छी से नीक लगैया। ए जे है से लगलो बड निकल को ना तो है ना चंगेरा में दही बांध के खल्लर उधिया गेल हो खल्लर बच्चा दही दही बांध के ल जतू निर्लज्जा समझी नहीं तो बेलज्जा। तोर साउस खिसिया गेलो एना करना हौ 1000 रुपया ला ना मौस लाब दै छी मना लाब। कहाँ है जते ढोआ रहे सब बुढ़िए लहै के मंगहन ओकरे से। ओकरे मंग ओकरे से ल के ओकरे केना मनेबै। पिता गेलै छोड़ दो एखनी चलि जा तू चलि जाओ चलि जा नहीं तन बेइज्जती बेइज्जती कह देतो। क्या हम गेलिए केहन घर में बेटा के बियाह कह देलिए भिख मंगा घर में बंटारा वाली छा देखा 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 हमर समधी कथी कथी ल के गेलै या सरल पाकल देखा बड गम कै है गम कै है सेंट मार के ल के या। हे कैला ओते हरन फुकै छी लोग सुनती त हंसत अहीं पर। लाज लगे हां फोन कर ले कहिया लाज लगे ओखनी। समधिनी समधिनी बाय बाय। केहन के केहन के समधिनी केहन के कोनो समधी तमधी नहीं है हमरा। त बाय बाय कर दिउ ना। पहले बाय बाय करते से खसी के मांस खियाब। खसी के अपने कुआं करे जी में खा लो हमरा नहीं चाहिए। कैले खेबै तंदूरी हम कैले खेबै ठकुआ खेइए नहीं सकल गया अब तंदूरी खिया तो बाते से खाली लोग कहबो बाते से। आईफोन देलकै या तऽ दऽ दियौ तऽ समधी हमरा दऽ दियौ तऽ आईफोन दऽ दियौ ने। अहाँ मानबै? हम मानबै ने, दऽ दियौ ने। 100 रुपया खेबै? नहि, हम नहि खेबै। तब हम आईफोन नहि देब, छोड़ि तू नहि खाओ। लखवा बनाने तऽ बाते टा से खाली बाते टा से उधियाबै है आदमी के। कथी मुँह तकै छी? जोन जोन आठ सन के ना नहीं खाएब हम ठकुआ पूरी। ये माय जाइ छी ने, एक तऽ हमरा बाप के नहि खाय ला देलियै, नहि पानि पिए ला देलियै, बेइज्जती कऽ के भगा देलियै। जब ओतबे ठकुआ खाय के सकता अहाँ के बाप कहाँ आयल गेल कसे? अच्छा, आब तू तोरा बाप मतार के हमरा दूरा पर बोला के बेइज्जती करै छियै। आब तू हमर बाप के उल्हन दै छै? आय हमर बाप आय पैरालिसिस मारने है ता भाई भौजा के नहीं होय, भाई भौजा चलि लेती कि नहि? हमर बाप जहने लगल तहने हम खैत बुझलियै। देख बचिया ई गे हमरा उल्हन दै छै, खो चाट तोही खेबै नहि तऽ अहाँके तऽ मुँहे नहि हमर बाप के हाथ के ठकुआ खाइ के। कैले खाओ? आय ओहिने सड़ल पाकल खाओ। हमरा उल्हन दै छै हमर नैहरा के। अखनी कहबै तऽ एक चंगेरा पठा देतै पुरिया ठकुआ सब। धोछियाही नहि हो बाप मतार के रक्त कैले चलब है मुँह उठा के? कैले जल्दी